बियाह तऽ जेना तेना भैए गेलै। आब जे है से सोहाग राति आइ मनबैके छै। आइ ये भऽ जेतै ने सोहाग राति। हँ, अहाँ एने किया एलियै हँ? एने किया एलियै? अहाँ नहि बुझै छियै बियाहके बाद की होइ छै से? हँ, हम तऽ बुझै छियै बियाहके बाद की होइ छै। आइ सोहाग राति छै ने हमरा अहाँके। सोहाग राति छै तऽ की हेतै? लॉकडाउनके बाद सोहाग राति हेतै। अहाँ जाउ, पुलिसके पता चलि जेतै तऽ थाना पर सब बड़ा बाबू आयत सेटे। की पता की हाल करत से पता यऽ? आँय, सुतलोमे पकड़ि लेतै तब की? बड़ा बाबूके कम सोचै छियै? ओ जे जासूस चीज छै, जासूस छै। ओतऽ थाना पर से जे छै से पूरा वायरलेस लगेने रहै छै। हियाँ पर तऽ नहि है वायरलेस त्वायरलेस, कहाँ छै? ओतऽ छै, थाना पर छै ने। ओकरा खुद पता चलि जेतै, तुरंत सिपाही के भेज देत, से बुझियौ। जाउ ने अहाँ, दूरा पर सुति रहू। से बात रहे तऽ अहाँ कते रहन अहाँ अपना बाबूजी के हम बियाह नहि करबै, लॉकडाउन के बादे करबै बियाह। तऽ अहीं तऽ धरफड़ायल रहियै कि दिन पड़ल छै, शादी कर लिअ, शादी कर लिअ। तऽ हमर बाबूजी शादी कर लेलखिन। सुनू ने। हँ। बियाह तऽ जेना तेना भइए गेलै ने। हँ, कहै छी ने, हटले रहू। अहाँ बाते नहि समझै छियै। बड़ा बाबूके पास वायरलेस लागल रहै छै। शादी जे भेलै हन सब पता चलि गेलै हन। आ एखन जे हम बिदागरी भऽ कऽ एलियै हन, सब पता चलि गेलै। हमर अहाँके मम्मी कहलखिन ने जे लेमान अहाँ जाउ, आब लॉकडाउनके बाद बिदागरी करब। तऽ अहाँ जिद कऽ कऽ हमरा लऽ अयलहुँ। लेकिन अहाँ दूरा पर जाउ सुतै लए, एतऽ अहाँ किया अयलहुँ? तऽ बिदागरिए करै दऽ ने कहलकै, सोहाग राति नहि ने कहलकै जे नहि मनबै लए। नहि नहि, अहाँ समझै नहि छियै। एखन लॉकडाउन चलि रहल छै, देखै छियै? आँय, हर जगह जे छै से कते कोरोना फैलल छै। तऽ ताहिके लेल सुरक्षा अहाँ रहू आओर हमरो रहऽ दिअ सुरक्षा। ठीक छै? हँ, ये लॉकडाउन ठीके के कहै बाद छी। ए सुनू ने। हँ, बोलू। तऽ अपना आरके जे है ने, हँ, अहाँ ओन्ने घुमि कऽ सुति रहू आ हम एन्ने घुमि कऽ सुति नहि रहै छी। से केना हैत? एक बेड पर तऽ अहाँके हम नहि सुतऽ देब। दूरी बना कऽ रहू, चलि जाउ अहाँ दूरा पर। दूरा पर? हँ। दूरा पर मच्छर आर बहुते हल्ला करै छै ने। तऽ मच्छर हल्ला करैया तऽ हम की करब? शादीसँ पहिले अहाँ केना रहियै? जाउ ने। इएह बात रहै तऽ अहाँ पहिले ने हमरा कऽ देतियै रहए फोन। हम अहाँके केना फोन करब? अहाँ तऽ सोचबाक चाही। आँय, अहाँ आनि लेलियै आ तब जे छै से नहि बात समझै छियै। अहाँ चलि जाउ, नहि तऽ हमही एहिठामसँ चलि जायब। कहै छी ने, अहाँ बात समझू ने। अच्छा ठीक छै, सोहाग राति नहि मनेबै अहाँ कहै छियै ने? हँ। ठीक छै। तऽ फिर आगे एगो चुम्मा दऽ दिअ। मम्मी, ई की अहाँ बोलि रहल छियै? जब चुम्मा दऽ देलहुँ तखन तऽ सोहाग राति भइए गेलै ने। चुम्मा नहि, नहि नहि नहि, एखन अहाँके हम चुम्मा नहि देब। चुम्मा देब लॉकडाउनके बाद। ओतै से दऽ दिअ ने, हम लऽ लेबै ने। नहि, जाउ ने। हम अहाँके फोन करब ने तऽ अपने दूरा पर अहाँ रहबै तऽ एतहिसँ हम फोन करब तऽ फोने पर चुम्मा दऽ देब। जाउ ने। अहाँ ओतै से दऽ दिअ, हम चुम्मा लऽ लै छियै ने। हँ, नहि नहि नहि। नहि, सुनू ने। आँय? एगो चुम्मा हमरा दऽ दिअ। हम नहि देब चुम्मा ने। अहाँके एक बेड पर छियै, चलि जाउ दूरा पर। हम तऽ एतै सुतब आब, हम नहि जायब कतहु। अहाँ ई की कहि रहल छी? नहि, आब हमरा बुते नहि हैत, हम हिये सुतब। अहाँ ई ई अहाँ की करऽ लगलियै? सुतै छियै ने। सुनू ने। अहाँ जाउ ने एतऽसँ। हम चलि जइयै? हँ। ओतऽ मच्छर बहुते हेतै ने। तऽ मच्छर काटत तऽ हम की करब? मच्छर के हम रिक्स लेने छी। सुनू ने। जाउ। अपना आरके जे है ने, प्यार में प्यार सटा के सुति रहबै। आँय, दाय गे दाय, ई की कहि रहल छियै? प्यार में प्यार जब हम सटायब तब तऽ सोहाग राति भइए गेलै ने। आँय, हम जब तक ई लॉकडाउन खतम नहि हैत तब तक अहाँके हम प्यार में प्यार नहि सटायब। जाउ ने। एना अहाँ करबै तऽ आब एतऽसँ हमही चलि जा रहल हे छी। सुनू ने सुगा ने, सुतू ने। हम नहि सुतब। सुतू ने। नहि सुतब। ए हे, ए कोन दुर्मतिया लागलै जे हम लॉकडाउनमे बियाह कऽ लेलियै। हम कहैत रहियै ने ओना के हम बुढ़बाके कहलियै जे लॉकडाउनके बादे हम करबै, अगिले साल हम बियाह करबै ने। तैयो हमर बाबू जे है ई नहि मानलकै। कहलकै नहि बौआ, एकदम सस्तामे भऽ जेतै ने। गाड़ी घोड़ा जे 10 गो 20 गो करबै से कथी लए, दुइए गो गाड़ीमे भऽ जेतै। आ बजो तजो नहि भेलै। सब पैसा बुढ़वा बचा लेलकै आ हमरा जे है से यह चौकी देखऽ पड़े है खाली। बाप रे बा, एहन दिन हमरा देखऽ पड़ल।